हमरा आब लगैया कोनो भरोसा नहीं है हमरा जी झिकने जाइए पेटो देखी फाटल सिरमा जाइए पर से मूड़ी भागि गेलै। आब ने आ आ देख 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 अकेला हम अपने तबाह तबाह भेल रहै छी रे मुड़ी मचरा गे तू माय गे तू हमरा किया मारै छै आँय हम बूढ़ो छी दाय चौरी पट्टी वाला हाँ बाबू एला की देख होइ छौ देखी ना गे माय गए हमरा ससुरा में तो सब हमरा ततेक ताना मारैत रहिया कि केहन मतारी अभी तक बच्चा होइते है आ ऑपरेशन किया नहीं करवा लै छी गे दाय गे कना करवा दिए आँय जब तक छौड़ा नहीं हेतै तब तक हम कना करवा दिए हे भगवान आँय? बाबू अब ना बहिन भ गेलै आ ओते बच्चा लेना जरूरी रहै छै बेटा बेटी में की अंतर है देखू त गे दाय की कष्ट होइ छै माय के ई तोरा बुढ़ापा में बाप के कुछ आँय? बिगड़ै छौ ई टटीबा कहै छै जे हमरा बेटा चाही आ बेटा के चक्कर में दाय गे हमर जान चलि जेतौ देखी त तते लोक सब दूसैत रहै छै गे माय कनि होश कर ना गे देखी आब दैया के होश करू ना होश करू ना दाय चलि आयल एखन आब नहीं रे मुड़ी मचरा सिरमा पर लिया मुड़ी। रे टटी मुड़ी लिया। देखी देखी मर देखी जाबो। देखी दाय देखी देखी हमरे मारे है कर माय नाम से सर्दी डालू अब नहीं आ आ आ आ माय गे दांत पर दांत हो चढ़ेने बाबू, रहू हो डॉक्टर के नहीं देखल बजा के ले थोड़ा डॉक्टर रोके की कहते डॉक्टर गए लगे गए दाय गए अकेला हम कना छरपटा छोड़ देतिए आय काय मतलब कौन महीना में है से होनारी इहे महीना है इहे लास्ट है कौन यह महीना है हाँ तो हॉस्पिटल ले जैथु रह त घर ही में रखने छहु देखी त कहीं हम होतै आ कतऽ कुछ। लऽ जाउ आय बूढ़ भेलू हम कतऽ लऽ जाउ अस्थिर रहना, ठेगर रहितू तहन नहियो यै। जैतू कतौ अस्थिर रहना देखी त नहीं अब नहीं बर्दाश्त हो अब तोहर मैं नहीं जीतौ गे बुझ गेना नहीं बाजना होय छै कनी दिक्कत बुझली ना लेकिन की करबी अब हमर कहै डार छु अभी डार फाटि गेलो दांत पर दांत चढ़ेने रहू देखी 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 केना आइ ए छै मोरी मंत्र पापा तोरा चलते हमरा ई हाल देखी दाय हमरा के मारे की करब अभी दर्द तेहन होइ छै से केकरो नहि कुछ बुझैत होतै अभी माय कनी होश कर होश कर ना होत ना रुक ना रुक ना अब नहीं बर्दाश्त याई सुनू ना सुनू ना कुछ खेबै रे टटी बा हमें की खाम रे खा खा ले खा ले तू तू खा ले गे मौगी तो तू हमरा किया मारने चाहता बधैया माने नाना जी की कही है राजा बधैया माने नाना जी ओ मोरे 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 राजा लड़की अभी भेल नहीं तू सब चल आयु आय अरे हेबे करतै जब लक्षियाल हेतै हेबे करतै बात ई है कि हमरा सबके अखन तक बोहनी नहीं भेलै हन जब ये बच्चा होतै कि हमरा सबके बोहनी होतै नेक जोक लेबै ओहिके बाद चलि जेबै है अखन जा अखन जा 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 ए, हम जा नहीं सकै छियै जब तक बच्चा नहीं होतै तब तक हम सब एते गान बजान करबै जब ये बच्चा होतै नेक जोक लेबै चलि जेबै चल जाए हमरा अपने बहुत दर्द से छटपटाए है काना ई सब है देखी दौड़ तक के दैया के तैयार जैसा कि बिना दर्द के केकरा बच्चा होइ बच्चा छै होइ है माय जैसा कि एकटा बात देखली ही की ये छौड़ा ना काजर करते आ चांद वाला टीका तऽ छौड़ा के बापे के नहीं जे है तोरा नहीं पता है कन हम केने रहबै तहन ने हमरा बौआ के नहीं कोई नजर गजर लगा बाप रे बा गे सखी हाँ, गे सखी। आ छौड़ा ना काजर करते तऽ देखी ने काजर भैया के माइये के ना बुढ़िया बाप रे बुढ़ारी में बियात बियात जेना बुझा अथी लगै है बड मन लगै है सोरिया पुराबे में एना अहाँ किया बजै छी कैला एना बाजै छी बाजब नहि तऽ की? भाई नहीं तै दुआरे नहीं ते एक तऽ ओनाहिते देश के जनसंख्या जे बढ़ल जा रहल है दिन ब दिन आँय बेरोजगारी सब बढ़ि रहल है कन जनसंख्या के खाली कारण हमरा तैयो ई माय सब से कहै छै कि दुनिया- सोरहिया पूरे में लागल दुनिया में रहे सबके होइ छै है अखन जाउ ने अहाँ सब ई तऽ बेटा अरे के हम चक्कर नहि जेबै होबे करते है नहीं चल गे बाजा बाजा धन धन भागा लाल नामा भव दामन राज जागलो, ललना लाल होइहे, फुलबा के दीपक नामा में आस लागल हो ललना भाल होइए शोर नहि करू ना। हल्ला कथी करै छी? हमर बहू अपने एखन देखियो तऽ दर्द देखी ना, छटपटा रहल अभी है। बाजा जा तू सब बंद कर, ठीक ना? अभी देखै छु केन हाल में है। अरे केहन हाल में है? होश करू ना, तोरा होश सब करू बुते ना। नहीं हो रहल है तो हमरा पर छोड़ दे, हम तुरंत करा के आ जेबै अंदर से। की में हाँ गे सखी। हाँ। अब ने अब ने बाबू हाँ होश करू ये ना। सखी, देखियौ, हाँ। ये रहल न जाइए हमरा के। ये तोरा नहीं रहल जाए, हमरा नहीं रहल जाए। ए, सुना। देखी ता केते काय कटि रहल है। ओ, सुना। नजदीकी स्वास्थ्य केंद्र में ल जैते, कहीं कुछो भ जेते त जच्चा नहीं बच्चा जाइ दुनू छै के अभी नुकसान भ लखा जेतै। कहाँ हाँ? दुनू हॉस्पिटल सब में कथि कहै छै कोरोना के अथी सब चलल है, गाँव- दुआर नहीं ल जाइ छै। गांव के आशा के पकड़ ली कहीं रिक्शा पर बैठ के चल जैते। हमर सास ससुर के की किरदान है? आय एखन तक जे है बच्चा दैते है, सूट करै है। गे माय, गे माय, हो पहुना तू चल अइला। ढोरायपुर वाला ओते के, ओते मेहमान के। छी। दालि भात तरकारी, ओहिके बाद जे परवल तब के दीदी के तरुआ काला नहीं लेने लिए घर आय, भीतरी में रखना। सब चलि जेतै तऽ फेर घर पर के करतै धरतै? गोर लगै छियनि। माँ गे माँ गे, ई की के भेलै गे? ए इहे ने है हमर ढोरायपुर वाला मेहमान। आ ई छौरी? आ ई है कन हमर बेटी छोटकी चौरी बाप पट्टी रे वाला। बाप, देखी ता जेकरा बेटी दामाद रहतै से बुढ़िया एखन तक बच्चा दैत रहतै, एको अति लाज शरम नहि होइए बुढ़िया के। हैं? हाय की भ गेलै ई सब तऽ भगवान दूर के भेल जाइ है, बच्चा जन्मे नहि जाइ। हौ ई की सब- कहिया, हाँ। हमरा 9 गो बेटी है, 9 गो। ए दूर जा, 9 गो बेटी है। खेलाड़ी गे खेलाड़ी गे खेलाड़ी गे खेलाड़ी, बिहाले ना बिहाले ना नाई गला सगरी, बिहाले ना बिहाले ना नाई गला सगरी, खेलाड़ी गे खेलाड़ी, खेलाड़ी गे खेलाड़ी, बिहाले ना बिहाले ना नाई गला सगरी, बिहाले ना बिहाले ना नाई गला सगरी, खेलाड़ी गे खेलाड़ी, खेलाड़ी गे खेलाड़ी, खेलाड़ी गे खेलाड़ी। हाय हमर माई खेले रही है। आय आई हो, आ तू केना नाच कर लगलू? माई के खेले रही कहै छै, तू नाच कर लगलू? नाच हम केना नहि करबै? आँय पूरा गांव मोहल्ला में सोरहा भेल है कि ढोरबा के जे है सास के अभी तक बच्चा होइते है। आँय तऽ हमरा यहाँ किया कहै छी बात? देखी त के दैया के दैया, ई सब त भगवान के देन है। आय भगवान के देन है तो कथी? अपना नहीं समझदारी है कि ई उम्र हमर बच्चा दिए वाला है। आँय? हो पहुना, अभी ऐसन मुसीबत में कम से कम समझदारी लाबो, उ बात नहीं बोलू देखै छी। समझदारी लाबो। यौ हमरा बेटा नहि है तऽ हम बेटा नहि हम लाउ। आँय कतेक हमरा सोच मतलब जे नैरा के लोक सब ताना मारलक जे है ढोरबा है ढोरबा है, सास अखन तक बच्चा दैते हौ, सास अखन तक बच्चा दैते हो हौ। पहुना, बाबू ये की कहै खर्चा कर, खर्चा कर, बुझल तऽ। बाबू की कहै छै बुझलू? एकोटा सार नहीं है तोरा, आबै छौ तऽ देखै छौ कोई सार है तो ओहि के चलते ना हमर माई एते अथी कइने है। हाँ, इहो कहूँ छौरी भऽ गेलै तऽ एकटा आओर कहिए फेर बुढ़ारी में लऽ लेबै। अरे सखी। हाँ गे सखी। गे तखनी से ऐ ही करै है आ हेतै कि नहि हेतै से नहि जानि। आँय ई नहि जे अपना सब गाना बजाना करैत रहिया, हेबे नहि करतै। आई हो देखी त जब भी टाइम होतै तभी ना होतै, आ तू सब अपना मन से नहीं लह। आँय? अपना मन से केना एलियै हन? आँय ई अपना देखियौ मन से तऽ लाएले ने, बात बात नहि बाप रे छौ। बाप। गे माई। कहै नहि है बुढ़ारी में घी ढारी से है पर करे गे सखी। देख चुपचाप हो, भले आदमी जाकर चल जा। लाज अंदर शरम अंदर तऽ लगबे चुपचाप। नहि करे है कुरत। है जाउ ना अहाँ सब, और अहाँ सब अथी आबि गेलू। अभी ये मुसीबत में हम अरे बाबू ठीक है तऽ कहै छथिन के ई सब। आँय कथी ठीक है कहै यौ मेहमान? एते कहीं धिया पुता भेलै हँ? अरे अहाँ तऽ जानते छियै ने मेहमान, से हमरा 9 9 गो बेटी है कन, आ बेटा एको गो नहि है, लालसा लागल है बेटा के। आ जब तक बेटा नहीं है तो प्रॉपर्टी पर राज के करते यौ ओहि घेरारी के। पहुना तू अलहो कम से कम ई मुसीबत में साथ देवेला, आ माँ एहन हाल में त कनी हॉस्पिटल ल जेतू, देखैतू सुनैतू डॉक्टर से, ताक तू जरले सन के बोली बोले लगल हो। अपने बात नहीं बुझे साली जी। हैं? अरे इस सिचुएशन से हिनका हम केना हॉस्पिटल देबै? लोग हमरा दुइसा के मारि देत। हां त की त मरे दहु घर में नहीं? ए हाल में लोग देखै छै कि दवाई भी ले डॉक्टर बोले अब अब ने अब कनी होश कर माई, होश कर। बर्दाश्त करू, होश करू ना। ये सखी। हाँ गे सखी। गे की होते ना होते जे कते देर तक रहबे गे? बाक रहना की होबे करते, जब एते काई कुई कर रहले ते हेबे आ करते। बच्चा भेल ने तऽ फेर काजर बिजर किया लगा लेलकै? बाबुओ लगेने छथुन आ मायो के लगा देलकै आँखि में। तऽ खींच तऽ छा रहै कहाँ दून बाबूलाल के फोटो स्टेट करा के तऽ कहै छै, ताहि दुआरे कह अथी काजर उजर लगा लेलकै कि नजर नहीं ए लागे। अपना जे गीत गली खेरली पर हाँ। जे एकरा जे दिख लगल देलकै ना, लगतै पर केना परा नहि, के मतारी कहै छै ना। मिरचाई नहीं त पर परा के देलकै। ढरवा के बारी में खद्दा खुद्दी कोई में टेंगरा माछ के, ढरवा के बारी में खद्दा खुद्दी कोई में टेंगरा माछ के, आ ढरवा के साली रे खद्दा देख के कोई में करलै काट रे, ढरवा के साली रे खद्दा देख के कोई में करलै काट के। ये साखी। हाँ गे साखी। ना आब। हे एहन बात नहीं कह, तोरा सबके लेल खुशी होता, हमरा सबके तऽ अभी देखै छौ आइ केना हाल है, लगै छै मत मत के और मुँह में है। नंबर लगे ने जो ना कही ना बुढ़िया के और नंबर में लगे तो हो तऽ तोरा कथी जाइ छौ? एक बेर लोग के दर्द होई है, एगो दी दूगो धिया पुता रहते एगो बाप बाप। आई नन्नो गो भेले तैयो ओहन स्थिति से गुजरल आ तैयो देखी बुढ़िया के गे। हो सुन ना साली जी, हाँ ओ तसला में खाँक लेलियै दालि भात तरकारी बना के हिनका सब खिया दियौ ना। पहुना खाँक तऽ ललहुआ माय ला आ हिनका सबके केना खुआ दिए? अब आयल छथुन गान बजान कहै तऽ कखनी तक रहतै? ए, हम सब खाय ला नहीं लिए हम, पेट के भूखल हम सब नहीं छी, हमरा पाई चाही, पाई एक जग चाही और कुछो नहीं खाय ला हमरा। अच्छा रुको ना रुपैआ पहुना चाही हो। हमरा से। आइ एना करै छै पहिले हम माय के खिया के देखै छै कहीं केकरो हियाँ के सनेस लागै छै, लालसा लागल कते क्या नहीं होइत रहै छै जल्दी, हाँ। कहीं ऐसे भऽ जाए ना। हटो तऽ। दियौ दियौ खिया के देखियौ। दाय पूछलाक ना माय से पहिले। यै सुनू ना, की कहै छै? नेमान खेनाइ कान लके खेबै कनी? माय गे माय चलते एको कर खा लेता चलते। हमरा नहीं देखी ना माय गे जाओ, होइ छै ई जाओ, बीत होइ देखियौ। छै खा के खाय के चल। उठ छथुन ना माय। पहुना हो कनी पकड़ ले ना, हो पहुना पकड़ हुना कनी मुँह तकै छौ, चल ना। सस्कार बाबू सब देख हटन हो तू सब मुँह तकै छै कथी? कहतै ढोरवा अपना सास के छल छल जे करे है कि लट लट करे है लट लट। नेमान आइ हो बुढ़बा, हाँ। तोरा एको लाज शर्म नहीं होई है? एक बीत के छाके ना 10-10 गो धिया पुता के पैदा कर दिल हो, तोरा लाज शर्म एको रत्ती नहीं लगई है? अरे बौआ की कहिया, हम तऽ अपना भर मिस कॉले मारे छलिए, लेकिन मौगियो तेहन छलै रिसीव धराक सिन कऽ लै छलै। देखियौ देखही। जेहने बुढ़बा तेहने बुढ़िया, बुढ़िया। दुनू ते एके रंग है। तै ना कहै छै मिस कॉल मारा तारी किस देबू कारो, मिस कॉल मारा तारी किस देबू कारो, अपना मसनिया में पीस देबू काहो, अपना मसनिया में पीस देबू काहो, मिस कॉल मारा तारू पीस देबू काहो, मिस कॉल मारा तारू पीस देबू काहो, मिस कॉल मारा तारू पीस देबू काहो। सरकार खाना अपने से देख लियौ। की भेलै? नहीं भेलै खाली खर्चा? चिचिया रहलै हन, बच्चा होइए नहि रहलै हन। देखियौ। बुझलियै? कन देख लियौ सर। ठीक है ठीक है, हम देखै अहाँ छियै। कहने छलियै ने कि बच्चा हम तुरते जे करबा दै ए छियै। कते के करबा देलियै हन? देखी तऽ सखी तू अपन चल हाथ देखियौ दही। देखियौ। अपने बाप की होतै की नहि से की नहि भेलै जानि। नेमान? हमरा की कहै छी अहाँ तऽ माथा भूकेने छी आँय? घड़ी घड़ी हम कते सनेस लऽ कऽ एली से नहि जानि। की करबै नेमान, की अरे जोर करबै? लगाइयो ना, जोर लगाइयो, जोर लगाओ तऽ, जोर लगाइयो, गे भेलै गे? आए नहि छी। जोर लगा और जोर लगा। की हेतै यौ नेमान, की हेतै? वएह तऽ हम कहि रहलियै हँ। देखियौ ना, देखियौ ना। भऽ गेलै की? भऽ गेलै यौ, यौ भऽ बाप रे गेलै यौ। बाप, हैया भऽ गेल यौ, भऽ गेल। आ बेटे भेल हन बेटा, यहाँ के सार भेल हन। बधैया मांगे ननदी की करे रेली, बधैया मांगे ननदी की करे रेली, बधैया मांगे ननदी की करे रेली, बधैया मांगे ननदी की करे रेली। आइ ना नया डाली ककही नया डाली, आइ ना नया डाली ककही नया डाली, बधैया मांगे ननदी की करे रेली। अरे ऐना ना मंगलू ककही ना मंगलू, आइ ना नया डाली ककही नया डाली, बधैया मांगे ननदी की करे रेली, बधैया चल बाप रे चल बाप रे बाप। सब्सक्राइबर बाबू देख लेलियै पवनिया सबके किरदान। आयो बच्चा भेलै हमरा बंठा ससुर के आ खिदमत हमरा सब कऽ देलक। अरे रे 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 जाय कत छी। अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या मिथिला कॉमेडी सेंटर तकरा लाइक कर लिअ, सब्सक्राइब कर लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?